खाना भेटै छै हर जगह। हाँ, लेकिन चीप एंड बेस्ट, सस्ता में सबसे बढ़िया। हाँ, लोग वएह खोजै छै। है कोल्ड कॉफी आबि गेल, काफी क्रिस्पी छै। क्रिस्पी छै। देखियो हैया, देखे के सुंदर बुझाइ छै। इंटीरियर अहाँके एकदम एक नंबर इंटीरियर भेटत। की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ आइ अहाँ सब लए एकटा मस्त चीज लऽ के एलहुँ हेँ। मधुबनी में ग्रिलिन के फ्रेंचाइजी खुलि गेलै आ एकर खाना मशहूर छै यौ सरकार। देखा दियौ सरकार ग्रिलिन। और पहिले हम लोकेशन अहाँ सबके बताबी। ई अहाँके संकट मोचन कॉलोनी जे रास्ता जाइ छै मंगरौनी के तरफ, ई रास्ता और हार्ट हॉस्पिटल जे जाइ छै जे दने गौशाला रोड के जे छै, गौशाला रोड अतिथि फैमिली रेस्टोरेंट के बगल में खुजलैया। देखियौ कते सुंदर लागि रहल छै। एक बेर फेर अहाँ सबके लोकेशन बता दी। ई गौशाला रोड जे छै, देख सकै छी अहाँ, गौशाला चौक के तरफ जाइ छै अतिथि फैमिली रेस्टोरेंट और ई हार्ट हॉस्पिटल मंगरौनी वाला रास्ता। एहि चौबटिया पर छै ग्रिलिन, नया खुजलैया। देखियौ, नाउ ओपन इन मधुबनी। और हम कहने छी जे खाय पीबै में हम एकर खाना के हम टेस्ट केने छियै, जबरदस्त बनबै छथि। तऽ अंदर इंटीरियरो अहाँ सबके देखबै छी, शानदार छै। देखियौ इंटीरियर अहाँके एकदम एक नंबर इंटीरियर भेटत। ई अहाँके ग्रिलिन के इंटीरियर भऽ गेल। अंदर कोनो कॉर्नर से अहाँके देखबै छी, it's like a high five to your mouth. देखबै छी एकर कॉर्नर से इंटीरियर। ई एतऽसँ अहाँके देखायत एकर इंटीरियर। फुली ए सी छै तऽ गर्मीमे अहाँके बेसी गर्मियो नहि लागत। फुल इंटीरियर अहाँके डिजाइंड छै। और इनकर मेन्यू जे छै जबरदस्त छै सरकारके। एकटा मेन्यू सबटा हटा दियौ, एकटा छोड़ू। देखियौ ऑलमोस्ट मतलब कते आइटम हेतै यौ, हमरा बुझाइए 200-300 हेबे कर, 200 प्लस हैत ने। हैया आइ कात देखियौ ग्रिलिन नाउ ओपन इन मधुबनी। ई फ्रेंचाइजी लेल गेलै, एकर 250 से बेसी आउटलेट छै पूरा भारतमे। ई हम एहि दुआरे केलहुँ हेँ कि हिनका लग अहाँके ओ जे फ्राइड चिकन ई सब जे होइए, जे सब नहि भेटैए, अहाँ सब KFC ते FC वगैरहमे खाइ छी, से ओहिसँ सस्तामे ओहिसँ बढ़िआँ चीज कहि सकै छी। सब क्लेम करै छथिन और नीक तऽ होइते छै। हम खाओके अहाँ सबके रिव्यू पूरा देब। हम एक दू बेर एकर ट्राई केने छी बाहरमे और मधुबनीमे खुजलै तऽ बहुत बढ़िआँ बात छै। भैया अपना लग कोल्ड कॉफी वगैरह सेहो रहै छै? सेहो रहै छै, कोल्ड कॉफी वगैरह, कोक वगैरह सेहो भेट जेतै, बर्गर तर्गर अंट सट अनाप शनाप जते होइ छै। फास्ट फूड के ए टू जेड सामान, फास्ट फूड के ए टू जेड सामान, नॉन वेज वेज सब, नॉन वेज सब, मतलब कोल्ड कॉफी सब एकदम टॉप क्वालिटी में अपना लग भेट जेतै। बहुत बढ़िया रिस्पॉन्स छै कोल्ड कॉफी के अभी तक के। नहि, ग्रिलिन हम पहिने ट्राई केने छी एक्चुअली, ताहि दुआरे अहाँके फेर अखन इनकर इंटीरियर के सबसँ बड़का खातिर बहुत नीट एंड क्लीन राखै छथिन सब चीजके। देखियौ फ्लोर तक एकदम नीट एंड क्लीन छै। सिटिंग अरेंजमेंट सेहो जबरदस्त छै। ई अहाँके सिटिंग अरेंजमेंट भऽ गेल। हाँ, अहाँ सब तऽ छियै, ई सब टेस्ट कर दै आयल है। टेस्टे भऽ गेल, रिव्यू हेतै। हाँ, टेबुल खाली छै, आगाँ ऑर्डर दै छियनि। मंगायल जाय कॉपी किताब। गो ग्रिलिन। चलू तऽ आब ऑर्डर कयल जाय किछो बढ़िआँ से बढ़िआँ। वार्तालापो करै लए नीक छै। इंटीरियर देखे रहल छै जबरदस्त छै, काफी सुन्दर लागै छै। फोटो सब नीक है। ओ अहाँके फोटो एरिया भऽ गेल। जिनका आइ काल्हि फोटोके बड़ छै, इंस्टाग्राम स्नैपचैट फेसबुक दे फोटो पर फोटो। जीवन में गरम कॉफी पीबैत पीबैत बोर भऽ गेलहुँ हेँ तऽ कोल्ड कॉफी ऑर्डर कऽ दियौ। ई सब धनिक आदमीके स्वाद भेल। हाँ, नहि नहि, कोल्ड कॉफी पियाबै छी। कोल्ड कॉफी ऑर्डर के लिए हैया कैफे फ्रैपे। तीन आदमी आयल छियै ने, हैया 1 2 हम तीनटा ऑर्डर के लिए। और अखन और ई फ्राइड चिकन ग्रिल्ड चिकन सबटा ऑर्डर हेतै धीरे धीरे। या यौ है कोल्ड कॉफी आबि गेल। ग्रिलिन कथी लिखल छै? कोल्ड ड्रिंक ओ सबके डिब्बा के हैया जेबरा क्रॉसिंग वाला पाइप। घीच बुआ घीच, तोरा तऽ फ्री में भेटलो है। हमरा तऽ पाइ पी कऽ देखी ने पहिले केहन छै, रिव्यू दियौ। सनी नहि ठीक छौ? बढ़िआँ छै। हाँ, ठंडा छै। बंदर क्या जाने अदरक का स्वाद। आशीष कुमार अहाँ सब ओते रिव्यू नहि हैत देल। ई के थोड़े ला रिव्यू देबै, जे खाना खा के पेट भरतै एकरो रिव्यू देबै ना। नीक छै। ग्रिलिन के फ्रेंचाइजी खुजलै है तऽ दूध गाढ़ो छै, देखियौ एकदम ओरिजिनल है। गड़ गड़ कॉफी। केहन लागल से कहू। 1 to 10 एक नंबर, जोड़ा नहीं छै। आ कोल्ड कॉफी मधुबनी में जनरली भेटे नहीं छै सबठाम, तऽ बढ़िआँ छै। आ हमरा भेल जे महग हेतै, लेकिन 99 टका मात्र। क्वालिटी में देखियौ ने केहन छै, क्वालिटी देखियौ, फेनाइल कॉफी छै। KFC वाला है ने, हाँ 100 दिला है। मोबाइल छोड़बै भोजन पर शुद्ध ध्यान देबै कि मोबाइले चलेबै? नहीं तो हम खेनाइ शुरू करै छी, अहाँ अपन अंठियाउ नहीं देबै ओहिमे से आबे करत। देख कऽ तऽ सुन्दर बुझा रहल है। हम तऽ एही पर दऽ दै छियै डायरेक्ट। आब अहाँ सब, हम तऽ दैते रहै छियै रिव्यू, आइ सनी भाइ देथिन कनि। हाँ पहिला बाइट लऽ कऽ रिव्यू दियौ अहाँ, कि जान छै कि झूठे हवा छै। ओ तऽ कनिमे बुझने हो नहि हेतै स्वाद, की कहल जाय। काफी क्रिस्पी छै। क्रिस्पी छै, बहुत जे होबाक चाही, और टेस्ट तऽ भऽ रहल छै अंदर, जूसी लागि रहल है। जे हेबाक चाही से आबे। देखियौ एकटा फेर आबि गेलैए, पहिले ई हो दियौ तकर बाद ई कथी है सरकार? फ्राइड चिकन KFC वाला एकदम नहीं। हाँ रिव्यू सनी बाबू के ठीक छै, आब हमहूँ दै छियै। सनी भाई रिव्यू देने छथिन, आब हम दै छी। गाँव घरके भाषामे खास ताज छै, एक नंबर। बड़का बड़का बुट्टी छै आ जोध नहीं। ई चीज छै जे कम से कम यह चीज खाय ला अपना सबके दरभंगा या दरभंगा जाय पड़ै छलै, ओ मधुबनी में भेट जाता, टाउन में अपन भेट रहल छै, ओ सबसे बेस्ट बात। बच्चा सब चुप नहीं भऽ रहल है, खूब हल्ला कऽ रहल है। मधुबनी में भेट जेतै आब अहाँके ई सब चीज मधुबनी में भेटत, ताहि दुआरे एकर ब्लॉग कयल गेलै जे मधुबनी में अहाँके फ्राइड चिकन और कम दाम में KFC के आनंद लिअ। ई जे पानि के बोतल है एकर नामे छै कीन ले, मतलब खरीद लिअ। देखै छियै मैथिली में नहि कहै छै ई चीज कीन ले, देखियौ खरीद लिअ। एकटा ट्रे साफ कऽ देलियै खा पी कऽ फ्राइड वाला, आब ई ग्रिल्ड आबि गेलै, ग्रिल्ड चिकन आबि गेलै। हमसब अलगसँ नेबो मंगेलहुँ हेँ, प्याज, तंदूरी ग्रिल्ड चिकन दियौ। तंदूरी ग्रिल्ड चिकन सनी बाबू नेबो नहि गाड़बै? गाड़ि देलियै नेबो। एकरो रिव्यू अहीं, एकरो रिव्यू अहीं दियौ। आशीष बाबू तऽ शाकाहारी आदमी छथि, नहि खाइ छथि, अहीं दियौ। की पूरा ढाबा वाला टेस्ट आबि रहल छै, मजा आबि रहल है। आशीष बाबू अहाँ नहि खा रहल छी, की महसूस कऽ रहल छियै? नहि खा सकै छी, कोनो बात नहि, हमसब खाइ छी, हमहूँ ताकू। देखियौ हैया देखे कऽ सुन्दर बुझाइ छै। आ प्याज तऽ मंगेलहुँ हेँ घरसँ, हम तऽ नेबो फेरसँ गाड़बै बहुत जे। ई हमर फेवरेट है, एहिमे बेसी मसाला मसूली नहि रहै छै, एकदम जूसी छै। जूसी मतलब भेलै जे मैरिनेट कऽ के राखि देने हेथिन। हिंदी और मैथिली में तऽ फुला कऽ नहि रखै छै कपड़ा से, एकरा फुला कऽ रखने हेतै, ओकरा फुला कऽ पहिले मैरिनेट कऽ के छोड़ल जाइ छै। बढ़िआँसँ मैरिनेट भेल छै तैँ बेसी टेस्ट, नीकसँ मैरिनेट नहि भेल रहतै स्वाद नहि आयत। अति उत्तम। सबसँ बड़का बात छै जे मधुबनीमे ई सब चीज भेटऽ लागल है आ सस्ता। ई रहै जे घरारी एक कट्ठा खा लेता, खा सकै छी आरामसँ। की कहलियै, खाना हर जगह भेटै छै, लेकिन कथी हेबाक चाही? खाना भेटै छै हर जगह, हाँ, लेकिन चीप एंड बेस्ट, सस्ता में सबसँ बढ़िआँ। हाँ लोग वएह खोजै छै। और ई जते हम खा रहल छी ना, खास कऽ ई चीज बेस्ट खाय लए हमरा सबके दरभंगा या फेर ओहिसँ आगाँ जाय पड़ै छै, से आब मधुबनीमे भेटैए। आब अहाँके अपन होम टाउनमे भेट रहल है, सबसँ बेस्ट चीज ई छै। देखै छियै, एहि दुआरे हमसब सटाक सटाक खींच रहल छी। बर्गर के रिव्यू नहि देबै? नहि, सीधा खाओ। खोलि कऽ देखबै ने अन्दरमे की सब देला है। बर्गर है देखियौ, खोलि कऽ देखबै छी भीतरमे। चिकन टिक्की है, टमाटर छै यौ, एहि महगाइमे सेहो टमाटर भेटल है। कथी बुझाइ छै देख, कहै छै जे मुँह बेने रहै आदमी, तेहने लागि रहल छै। खाउ, उठा लिअ, लऽ लिअ। कानू नहि, अहाँ तऽ ओनाहो शाकाहारी आदमी छी, खा लिअ। कानू नहि, अहाँके तऽ शाकाहारी बर्गर है ने, खाउ। अहाँके तऽ प्लेन बर्गर है, खाउ। बर्गर के जोड़ा नहीं है। 250 ग्राम मुर्गा देने छथिन, टिक्की खूब बड़का देने मुर्गा के। भाईजी कुल मिला के खाना एक नंबर छलै। तऽ जेहन सेवा हमरा देलियै या तऽ वीडियो देख कऽ लोक सब एता तऽ हुनको एहने सेवा देबै ने। आँय एक नंबर छलै, कोनो दिक्कत नहि हेबाक चाही की नहि ने, से उम्मीद करै छी। अहाँ सबके व्यवहार बहुत बढ़िआँ, नहि अहाँ सबके व्यवहार बढ़िआँ छलै।